नानी गांव जा रहे हैं भोज खाने। आई में का दाल ल लेबै आ आई में का भात ल लेबै आ आई में का दही ल लेबै आई में तरकारी ल लेबै। जल्दी कनिया जेबे करतै। हां खाना खैलिए? खाइ छी। कहै छी मौगी के नहनाइ हमरा खाना की एगो तो बहुत खुशी के बात छै ये। खुशी के बात? हां की भेलै ना? कहलहुँ की हां दूरा पर रहिए ने। हां त फोन अइले। ककर? ई हमर भौजाई फोन केलके हना। कहलिए कि से अथी हमरा भतीजा के मूड़न छियै तो वएह भोज सौंसे गांव लऽ के भोज भऽ रहल छै। ओ तहिन त जैथिन ना? हां त जैथिन ना। इहो हमरा कहलके हन से ये ललमुनिया दा एना करू जे अहाँ अपना पुतहुओ के लऽ के अइबै हमरा बारे में। कनिया जाने ये सुनू ना बौआ आउ ना हमहूँ जबै रे। की भेलो घर में रह रे बहुत खुशी के बात छै रे। नानी गांव में भोज छै पूरा गांव लग के भोज है नानी गांव में। बाप रे बाप तो खूब खेबे भोज खूब खेबे। केकरा केकरा कल को लके आवेला? कहलकै की से अहाँ अपना बेटो पुतो के ल लेबै। फिर देखी हमर नाम ले लेकिन एकर नाम नहीं। कनिया मने कता जेते का अपना दुनु गोटा चलबे नहीं होते त बाबू के ल लेबे बुझली। हम अखने से खाना पीना छोड़ दै छियै तब जबै त खूब नीक जका खबै भोज होत। अखने से खाना पीना छोड़ दे अखने से चुपचाप घर में रह काम काज कर। नानी गाँव कतऽ जेबही तू? की करबी ला कनिया के दिन से अपना गाँव में तो देखी त ने केकरो कोनो छै से जग भेलै ने कोई जे छै से मोरे हरले हना। कतेक दिन से चाहे 6 महीना से भोज भात नहीं भेलै। बात समझे के कोशिश कर। तू पगला गेली कि सनै गेली? हां ई कनिया मनिया कतऽ लोग सब देखते त की कहते? खीर पूरी बुनिया जिलेबी बाप रे चूड़ा दही सब किछु। ज्यादा जी से हर हर पानी नहीं गिरो। चुपचाप अंदर जो घर में। ए ए बाबू नानी गाँव में भोज होतै नानी गाँव में भोज होतै नानी गाँव में भोज होतै नानी गाँव में भोज होतै। हां बाबू नानी गाँव में भोज। सुनियो ने बहुत खुशी के बात छै ये बहुत खुशी। नानी गाँव में भोज होतै। कहलो कि हमरा नहिरा में भोज छै। मरि गेलै कोई ना मूड़न छै मामा के बेटा के। हां कहलखिन ना कि बेटा पुतोह के ल के आयत हमहूँ जबै। फिर देखी सुनियो ना एक बार कह देलियो त बात नहीं सुने के कोशिश करै छी। सब जेतै हम नहीं जाय। हम जेबै तू जेबहा बुझला? मैं जेतै बस 3 आदमी आई हमर कनी नहीं बाबू के से फिर घरो देखे के छै ने। अपना 3 गोटा चल बाबू रहते घरे पर आ हिनका ला पारस ल के नहीं त सबसे बढ़िया तू ही सब जो हम ही नहीं जेबै हम ही नहीं जेबै। हां नीके छी अहाँ घर देखबै हम तीनू आदमी चलो चलो एकर जे मुंह फुला देबो सीधे हम। की बात ओ नहीं जेतै? ओ कतऽ जेतै कनिया मनिया? हां त वएह त हमरो कहब है ना। हां कनिया मनिया भोज खाइ छै जे सुनू ने नहीं खेतै ने कनिया त की करतै जे ओतऽ से सब भोज ल के एतै आबि के खा लेतै। जरूरी नहीं है जेनाइ नहीं है ठीक है। 3 आदमी जेबै तकर बाद कोई नहीं। देखा बुढ़िया सठिया गेलै जे फेर कह देलियै हम। हमरा त लगैया कि जे कखन हमरा जी से पानि गिरैया कतेक नीक तरकारी गम गम करैत हेतै नै यो बनैत हेतै से भोज के आ दही एकदम। हम जाइ छी के दुनू सास पुतोह बर्तन सब आला पारस ल के। ए कहियो बाप जनम में भोज नहीं खेने छै? हैं भोज नहीं खेने छै कहियो? सठिया गेल हन बुढ़ा रे। मैं कै दिन रह पड़ती होता ज्यादा नहीं तू जे है ना बढ़िया बिस्तर बढ़िया बिस्तर ल बढ़िया बिस्तर ल के चल जो बढ़िया बिस्तर ल के चल जो। कथी ले मारै छी रे? कनिया ठीके कहै छै। कनिया मनिया जे छै ना भोज तोज में नहीं जाइ छै दोसर गाँव। हां कनिया मनिया घर में खतै भर पेट आ भोज में नहीं जतै। कोनो दोसर जगह जाइ छियै हिनके सासुर त जाइ छी my के नहीं रह। अब ले कहलियै ना हमरा खानदान में कोई कनिया मनिया कतौ दोसर गाम भोज खाइ ला नहीं जाइ छै। सुनू ने दोसर गाँव नहीं ने छै आय ओ ननिया ससुरारि भेलै हमर नहिरा भेलै। देखै छी देखै छी हमरा बेटा के नानी गाँव भेलै। सबटा एकर चढ़ायल कर के दियो तोरा जगह त तू जो नहीं त हमहू सब नहीं जेबो। तोहर नहीं रहो त तू जो हमहू नहीं जेबो नानी गाँव रे। मैं सबसे नीक हम हिन चल चल छोड़ू सारी लौनी चल। देखा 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 दुनू के एकटा काज कर। हां तो अपना के लाठिया हम अपना के लाठियाबै सबसे बढ़िया बुझली ना। एकर सबके मन बड़ बढ़ि गेलो आ मन के नहीं उतारबी ना त अहिना हल्ला करैत रहतौ। ई कोन बात भेलै रे? ओहे ना इज्जत प्रतिष्ठा नाम के कोई चीज है कि नहीं? नानी गाँव में जेते कनिया मनिया की कहते ओता के लोग सब? तो वएह बात नहीं छै। तोहर my त बुझलिया बूढ़ पुरान भेलै। हां आ ओ जे छै ओहिठाम जाके नाच त्राच करऽ लगै छै बुझली ना। ओहे ना सब देखते त तमाशा बना देते। जो तू ओकरा समझा। बेर बेर खेप खेपा करे ने कहिया। अये भौजी सुनो सुनो की भेलियो? मतलब अते प्रेम से कहै छै की भेल बताओ कते दिन भ गेल पैसा के आ कहिया देबे सेहो नै एगो डेट फाइनल करे। एगो चीज सुनू त प्रेम से नहीं कहू त झगड़ा करू से कहू पहले। हैं तो हम तो चाहबे कर छी कि झगड़ा नहीं करी बुझलिए, लेकिन नहीं देबै पैसा तो झगड़ा होबे का करत बुझलिए। अहाँ के की विश्वास होया जे पैसा नहीं देब से कहू? हमरा घर में तो दीदी रहे 3 साल पैसा के भ गेलै, अते अते दिन लोग रखे है। 3 साल भ गेलै त एक बेर डेट अहाँ के फेल भेल, हमरा पता छै, ई नहीं छै जे हम नहीं बुझने छियै, लेकिन दोसर डेट अहाँ के लेली हन, काल्हिखिन अहाँ के कहली ना जे पैसा the देब, आ रोज रोज जतऽ देखबै ओतऽ खोजबै त पैसा ल के the देब से कहू? पहिले जहाँ मिले तहाँ त टोकबे करब, पैसा लेने छै त नहीं टोकब। होइ छै जे डेट में कहली हन ओहि डेट में नियम से अहाँ के हम पैसा देब। देखलियै हिनकर काम छूटि गेलै, सबके तबियत खराब, एगो डेट the के अहाँ फेल गेलै, डेट पर हमरा विश्वास नहीं है, तैं दुआरे बार बार टोके छी कि एहि पर ज्यादा प्रेशर देने रहब त अहाँ देबे टा करबै पैसा। प्रेशर से नहीं दै छै पैसा, देखियो हमरा दै के मन हेतै तहने देबै, प्रेशर से कहूँ पैसा लोक the देलकै हन, लेकिन ई जरूर जानै छै जे माने दाता बिसरि जाइ छै लेकिन खाता नहीं बिसरै छै जे हां तो वएह होबाक चाही बुझलिए। जते हम प्रेम से देली ओना हमरा पैसा दे दियो, ज्यादा नटंकी नहीं होते, आ नहीं देबै त फेर ड्रामा हो, झगड़ा लड़ाई होत। एहि में नटंकी के बात की भेलै, ड्रामा के बात की भेलै? जहां नटंकी ड्रामा के बात मतलब नहीं कुछ, डेट पर डेट फेल करबै त की करबै, बाद में की होते? इएह न होते। कहू पहिले बाद में बेर बेर किया डेट फेल हेतै? यो हम सब आदमी नहीं छियै, जानवर छियै की? जानवर देखाई दै छी अहाँ ककरो लेने होबै ना से पहिले कहू। त हम लेने छियै त हमरा कहाँ टोके, हमरा जहिया कहै तहिया हम देबे टा करै छी। कहै छी त मजबूरी सब के पास होइ छै, एके आदमी के पास समय एके रंग नहीं रहे होबै छै। अहाँ के मजबूरी समझ के हम बर्दाश्तो केने छी, हम बुझै छियै कि अहाँ के मजबूरी बड है, लेकिन कते मजबूरी अहाँ के समझू बताबू। कहै छी ना अमृता 1 महीना के डेट लेली हन, ओहिमे पैसा कामो ही पकड़ लेलखिन, आब सबके तबियत कनी ठीक भेलै हन, बुझल सबके तबियत खराब छलै तै दुआरे ने पैसा नहीं दब, तबियत खराब के देखतियै कि पहिले पैसा दे। चलू अहाँ के बेर हम बात मानै छी, लेकिन डेट फेल नहीं होबाक चाही बुझलियै? नहीं हेतै फेल, जुबान जुबान छै। देर भेटतै ई हरदम पागल मंगल सुन सुन, बाप रे बाप बड़ा मस्ती में जा रहल छै। की कहै छै हमर नानी गांव में भोज है कन, तै दुआरे खुशी में जाइ छै जमाइन। हां त खुशी छै त एहने खुश हो के रहिया बुझली, इने खुशी अथी में बदल जाओ। की भेलै जे? एक बात बता, गांव घर में कन्या मनिया कते से सम्हार के रखे लोग से तो पता है। हां हमरो कन्या कते नीक कतो ल जाइ छियै, आ सुने में एलन कि तोहर कनियो तोरा नानी गांव जेतो। अरे सुने में एलो हो ना, लेकिन जेतै नै, जाय नै देबे ओकरा। हाँ हाँ तू ओनाहि तऽ हमरा लग छुपा ना कि नहीं जेते, आ हमरा पता है कि तोहर तू जे भी तोहर जे घंटी बाप हो सेहो जेतो, मायो जेतो आ तोहर कनियो जेतो। ए हमर कनिया नहीं जेते, हमर कनिया एते रहते। आब उ जिद केने है त जिद करे दहिन, ओकरा बात पर थोड़ी जेबै। जाइ छै दुकान से जमाइन ल आबै छै, काला नीमक ल आबै छै, फाँकि लेबै तब ने भरि पेट खेबै रसगुल्ला मिठाई। मतलब अभिये से तू फाँकि के रख? हां अखने से पेट सुना के रखबै। हां त ठीक हो, लेकिन कनिया मनिया के नहीं ल जे। कनिया मनिया कत जेते? तू चलबी ही? नहीं हम नहीं, जो अपने काम है। हे चलबा त चल ना। ओना त तोहर नानी गाँव हमर नानी गाँव एके। हां हां हमहूँ ल जाइ छी तोहूँ ल जाइ छी। हां लेकिन एबरी नहीं जेबो बुझलही। अच्छा ठीक हो, नहीं जेबा तब कोई बात, लेकिन तू चिंता नहीं कर, हमर कनिया नहीं जेते, कनिया मनिया कहि जेते भोज खाय पिए ला बुझलही। अच्छा ठीक हो, रसगुल्ला लेने बोली से। हां लेकिन नहीं ल जेबा बुझलही। नहीं ल जेबा। जाइ छी खेत पर देखै ला की भेलै जोन के। काका के की हाल चाल? गोर लागै छियन। कुशल छ? हां ठीक छी। ठीक छथिन? हां हां हमहूँ ठीक छी। आ एगो चीज शुभ समाचार सुनलियै ना से पहिले कहत। हां की? सुनै छियनि हिनका एहिठिन कहाँ दिन भोज छै हिनका ससुरारि में। हाँ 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 छै ना? हाँ हाँ मूड़न छै। मूड़न छै? हाँ हमरा सार के बेटा के जे छै ना मूड़न छै, तही में जे छै से हाँ 2 दिन के बाद हम सब जेबै। सब गोरा जेथिन पूरा परिवार ना? सब गोरे किया जेतै, सब गोरे किया जेथिन? आँय कनिया के एहिठाम राखि देबै आ हम सब आदमी जेबै, हम जेबै, हमर कनिया जेतै, बेटा जेतै, और के जेतै? नहीं काका देखथुन सब गोरा कहै छथिन केना नहि जेबै, तऽ देखतै सुनतै नया कनिया के एही सबमे ने मन अथी होइ छै से पहिले कहत। बूढ़ पुरान तऽ देखबे करै छै, खेतै पीतै। हमर बात सुन। हाँ कहत। हमरा ओहिठाम जे छै हाँ नव कनिया जे छै ने दोसर गाम नहि जाइ छै भोज तोज खाइ लए, बुझलक ना? अने बुझलियै हमरा सासुर में छै, रिश्तेदारी छै, लेकिन हमरा ओहिठाम ई परंपरा नहीं छै, हम नहीं लऽ जेबै बस। देखथुन परंपरा के आब हिनकर परंपरा चलि गेलै, जमाना वाला मॉडल जुग गेलै, मॉडल न जुग के सबटा करथिन से पहिले हिनकर वाला जमाना मॉडल युग, मॉडल युग। सुनत ना हमरो ननिया सब अथी ससुराल में भेल रहे त हमहू सब गेल रहिए त की भ गेलै से पहिले कह। नहीं नहीं जथिन त की भ जेतै? नहीं नहीं ई मॉडल युग जे छै ना जेना बनेबाक तेना मॉडल युग होइ छै, बुझलक ना? हमरा ओहिठाम कोनो मॉडल नहीं, हमरा एहिठाम पुरने युग चलि रहल छै एखन, बुझलक ना? आ तोरा सब जकाँ हम नहीं छी जे कतौ भोज भात भेलै गामो घर में, हाँ त हरिया बटुक ल लेलहुँ आ चलि गेलहुँ, कनि खेबो केलहुँ आ कनि एहन बात नहि बाजल करू। हम सब पेट नहि पोसने फिरै छी जे हरिया बटुक लऽ कऽ घूमल फिरै छियै। जे व्यवहार से बजबै छै तकरा लग में जाइ छियै। से देखने छियै, देखने छियै, तोरो देखने छियै, तोरा साउसो के देखने छियै, साउसो के देखने छियै। बाप रे बाप, कनि कक्का ने कह देलियन कि अथी एहन बात किया? नहि हम लऽ जेबै नहि लऽ जेबै हमर मर्जी ना। अच्छा त गाँव घर में जे लोग देखतन से जा ना, तोरा नोत दै छ, तो जा हरिया बटुक ल के जा खेबो करिय। नहि नहि अभिया कहाँ गेलियै? चल एली, कपड़ा उपड़ा पैक कर देली हमर। अहाँ के कपड़ा त एकोटा भेटबे नहीं कैल त हम अपन सब सैत लेली पहिने। देखी बाप रे बाप, काली हम अपन कपड़ा पैक कर ले त तू अपन कपड़ा के पैक कर ली? दूटा भेटल त राख लेली। तोरा हम मना केलियो कि नहीं जाले ना, हम किया नहीं? एक बेर जे कह देले तो बात के समझल ख। मैं कहलखिन ना त मैं के कह से कथी होत? हां मैं तोरा रखलियो कि हम तोरा रखले छियो? आ कोनो सब दिन ल जाय छी? सब दिन ला कि 1 मिनट ले 1 सेकंड ला ने तोरा जाय के हो? जब भोज खा के जेना सब कोई चलि आते हमहु चलि आबे। जरूरी नहीं है, हम सब जेबे त 2-3 दिन रहबै, बुझली? 2-3 दिन रहबै। फिर देखी ये जीत नहीं ना कर, मार खा के तोरा दे टटाई हो। हां आइए त अहाँ के माथ पर चढ़ के जाब कि टेम्पू पर? तोरा नहीं जाय के हो, एक लाइन में हम कह देलो नहीं जा के तो नहीं जा के, जो हम जाबे कर। हमर कपड़ा सब पैक कर दी, देख में रख दई जते कपड़ा सब है। के कपड़ा रख दई छी खोज के, लेकिन हम जाब त जाब अपन खोल माने माने ओन्ना नहीं मारे वाली, ओन्ना नहीं मारत। बाप रे बाप रे बाप, के भाई नहीं माने वाली छी। बाजार का सुआ तो जाबे ममहरा पर, हम नहीं जाब। हां हमर नानी हल्ला त हम जेबे, तू कथि कर जेबे? हमरो सास के नहीं हती, हम जाब। सास के नहीं हर ई कनिया मनिया भ के होते। देखै छी गांव घर में भोज भात होते, कोई कनिया मनिया जाय खाय ला, पारे से ल के आबे त घर में खाई। हां हम जाब। ई मौगी भ के जेते नानी गांव में भोज खाय कतौ नहीं जाय छी, ओत नहीं जबै, सब कुटुम छी त नहीं जबै। त गांव में त पारे से ल के चल आबे बुढ़िया, मैं ल के चल आबे त खाई छी। हां आ नानी गांव जेबी त ओत और नीक छै, फैल से बैस के खबै। तोरा ला होतो त हम ल के बोनी से बसिया खसिया बसते त जो होय छै। मां खबै त खबै, लेकिन हम त जा के रहब। टांग हाथ तोड़ देबो, निकल आ घर से बाहर आ त गोटी हम छिटका देबो सीधे। नानी गाँव जेते भोज खाला नानी गाँव कल चल के देखा, तकर बाद तोरा हम की हाल करै छी। क्या के पानी पिया का तब ए ललमुनिया काकी, बाप रे बड़ा धरफर जाय छी। की कहिए बौआ, धरफर ने केना रहबे? हमरा नैहरा में हमरा भतिजा के मूड़न छै। वो हमरा पता है कि भोज खा के तैयारी कर रहल छी। हां किया त पूरा धूमधाम से पूरा गांव लोग के जे छै से हमर भाई और हमर जे छै से सब भोजा और सबटा भोज भात कर रहल छै। हां त गांव लोग के करे है, लेकिन गांव लोग के नहीं जाओ। गांव लोग के नहीं जाओ मतलब कहे के मतलब अहाँ जाय छी से ठीक है। हाँ मंगलो जाय है सुने में आयल हन। आ जाओ ई की बाजे छी? हमरा बेटा के नानी गांव में भोज रहते, हमर बेटा रहते त तई दुआरे नहीं त मंगला त जेबे करे, हमरा पता है मंगला मिलल रहे। हाँ। कल के हमहु जाय छियै, लेकिन अहाँ जे अपना पुतोह के लग जाय के तैयारी में छियै से बड़ा गड़बड़ कर रहल छी। अयो अहाँ के दिमाग खराब भ गेलन। हमर पुतोह छै, ओकरा ननिया ससुराल में जब भोज छै, हमरा नैहरा में छै। हमर my हमर बाप हमर भाई भौजा सब कहलके जे बेटा पुतोह के सेहो नहीं यहाँ तू होइया। हां त मतलब अहाँ चाहे छियै कि हमरा घर में झगड़ा होय? झगड़ा किया त हमर घर वाला त रहतै ने, झगड़ा किया त? एकर मतलब अहाँ चढ़ाबै छै हमरा बेटा के। चढ़ाब अहाँ के बेटा कहलियै ने जाबे कहै अहाँ ल जेबै त झगड़ा नहीं होत बेटा my में? अहाँ कतौ से नीक बात और हमरा बेटा के समझा देबै, केना करबै? नीके बात समझलियै कि तू जाय छ से जो कनिया के नहीं ल जाय, आ कनिया मनिया जाय है आइ काल्हि में ना तो बहुते कुछ सुने में आवे है। कथी? नाचे तमाशा केलक त कोनो छोरा मर्दावा से एना ओना बहुते कुछ होय है। चुप रहो, लगैया कि जे अहाँ के त नैहरा में अहाँ के my के नैहरा में त कहियो भोजे भात नहीं भेल हन। होय नहीं त नानी गांव के हाल देखलियै हम आज तक कहियो कनिया के लगली हन? लगलियै हम त कोई नहीं मानू बात, कोई दिक्कत नहीं, ल जा तो पता चल। खबरदार हमरा घर के बात जे छै रोकै वाला जे हमरा कहै के छल कहली, माने के है त मानू, नहीं त कोई दिक्कत। देखै छियै बहुत दिन भेंट केला भऽ गेलै, समाद भेजै छलै मंगलो में ने छै कनिया के। ए दीदी बैसा ना गहूम खाली कि गहूम के हवा लगा दै छियै, नहीं रहबै ना 3-4 दिन नहीं रहबै तै बैस। आ काकी कतऽ गेलखिन? उ गेल होइथिन, हुनको नैहरा जायके छै ने, बैसत ना कहै छियै। बात एहन छै कि हमरा सास के नैहरा में भतीजा के मूड़न छै की, त सब कुछ त जोर छीत लेलखिन हमर सास, हमहूँ साड़ी उड़ी रख लेलियै खूब नीक जकाँ। ओतऽ जेबै तऽ भोज भात के 10-12 गाँव के भोज होइ छै। हाँ हम तऽ सुनलियै हन जे माने अहाँके हुनका ममहर मंगला बुआ के ममहर में मतलब भोज मूड़न छै। हाँ मूड़न छै तऽ भोज तऽ हेबे करतै। तऽ कहलियै ने जे जेथिन भोज खाय लए तऽ कहलखिन हँ हम जेबै, मतलब काकी दिया से जेथिन आ मंगला बुआ दिया, अहाँ दिया कहलखिन जे नहि जेतै, बुझलखिन ये। तऽ वएह हम कहलियै हन जे देखथुन हमसब तऽ गेल रहियै अपना ननिया ससुरारि, तऽ हमसब गेल रहियै, तऽ ई कनिया जेतै तऽ की भऽ जेतै। आइ काल्हिके जमानाके परम्पराके जे भऽ गेलै से भऽ गेलै, आब लोक कतऽ नहि के जाइ है कनिया से पहिले कहू। ताहि लए बुढ़बा हमरा कहै छै तू थारी लऽ कऽ बाटी लऽ कऽ बौआयल फिरै छह। एके साले बुढ़बा आ बेटा दुनू एके पीठ केने छै, कहै छै नहि जायके छौ तऽ नहि जायके छौ, लेकिन हमहूँ एक मौगी होबै तऽ जाके रहबै। हँ जायब कनिया, किया नहि जायब, सब जाइ छै बुझलियै। हुनका नहि तऽ पाग पगड़ी गिरऽ लगै छै बुढ़बा के, बुझलियै, जमाना वाला अथी धऽ कऽ बैठल यऽ। हमर सास जेतै ओतऽ भोज खातै तऽ कहै छै जे माथा के पगड़ी नहि गिरतै, हँ दुनू बाप बेटा अपने जेतै तऽ पगड़ी नहि गिरतै, आ हम चलि जेबै ओतऽ तऽ की भऽ जेतै। अरे ओ सब नहि जेथिन तऽ चलतै, लेकिन बूढ़ सूढ़ छथिन आ जर जवान जेतै कनि खेतै पीतै नचतै गौतै नीक लागतै, आ कि घर में बैठल रहतै। हँ एते खुला सिक्का चलिए सेहो इकट्ठा कऽ के धऽ लेली, हँ लुटे आब ओतऽ। बैसू ने, चाय बनबै छी। चाय सुनू ने, चाय हम घरे पी कऽ आयल छलियै बुझलियै, अभी नहि चाय पियब, अहाँ जायब लेकिन कतबो कुछ करत ने जेबै, रुसि फूलि रहब, खाना पीना घर में हरपटा कऽ देब सब चीज। पैसा चाय बना के आनबे करै छी। चाय नहि हम पियब, लेकिन हे हमर नाम नहि कहबै, देखै छियै बुढ़बा हमरा से लड़त सबके। हम अपने कहै छी कि हम जायब तऽ जायब, नहि जेबै, सब जायत ओतऽ नीक नीक चीज खायत भोजमे, हम घरे कथी आलू बैगन के तरकारी भात खायब। भरि गाँव के लोक लगै छै एना कहू कहिना भेलै हन, उधिया बान्ह कयने छै। देख आइयो अहाँ जे एतऽ आबि कऽ पछुआरा बैठल छियै से ई नीक काम छै। हम जे छै से कहलहुँ अहाँके अङ्गनामे रहियौ, केबाड़ सब नहि लागल छै, कुत्ता बानर झुकि जेतै, कोइ झुकि जेतै, सामान सब छै का। हम नैहरा जा रहल छै कनियो आ हमर बेटो हमहूँ तीनू कहलियै, तीनू सास पुतोह तीनू गोटा जाइ छियै। अहाँ लए जे छै से जानै छियै अहाँ लए पारस नेने आयब, बहुत जे छै से नीक नीक जे छै से भोज भातमे सबटा बनलै, सब रङ्गके सामान अहाँ लए नेने आयब। एकटा काज करऽ ने। आइ कथी? तू अपना नैहरमे फोन कऽ दहक। हाँ लटपटायल जे माय छ बुढ़िया तकरा बजा ला, बाप के बजा ला, भाई के बजा ला, भौजाई के बजा ला, सबके बजा ला, सबके लऽ कऽ चलि जा। हाँ सब कोई बैस कऽ जे छै से खूब भोज खैह आ घंटी लाल के नाम के घिनैया। ई मर्दाबा के लग छै दिमाग सठिया गेलै हन। ऐ यौ हमरा भतीजा के मूड़न छियै तऽ पूरा गाँव लग हमरा नैहरा में भोज होइ छै, तऽ एतऽ हमर माय की करे लए की करे हमर भाई भोजा। हाँ एतऽ से हमरा कहलकै ललमुनिया तू चलि अइहे आ बेटा पुतोह के सेहो नेने अइहे। तोरा सासुर से एतौ तऽ खराब लागतौ बुझलही, आ हमर पुतोह जेतै भोज खाय लए हैं ई बड़ चिकन रहतै गई, अपने तऽ बहसल छेबे करे, पुतोह के कथी लए बर्बाद करै छै, कथी लए बर्बाद करै छै। पुतोह के जेहने कहै छै जेहने बाप तेहने बेटा, दुनू बाप बेटा एके पाठ लगै छै। खबरदार ई सब हम दुनू सास पुतोह जाइ छी अहाँ घर देखैत रहबै, ला शरम हेबे नहि करै। देखियौ जो रुसने सेहो नहि काज बनैया, की करियै की समझमे नहि अबैया। कहू तऽ पुतोह जेतै भोज खाय लए हैं, अरे पुतोह नीक रहा तऽ कोनो बात नहि, लेकिन एकर तऽ चालि छिच्छा तेहन खराब छै ने जे सौंसे गाम घिना के आयत। हमहूँ नहि जा देबो, देखै छियौ हम केना चलि जाइ छै। मामा गाम लोक नहि जेतै। यौ बौआ कतऽ जाइ छी गीत गबैत, बड़ खुशीमे छी? घर जाइ छी, कतऽ जायब, नानी गाममे भोज है ने तऽ भोज खाय लए जेबै, तें दुआरे खुशी छी। तऽ सुनू ने, अहीं घरे हम गेल छलियै। हमरा घरे? हँ अभी तुरन्ते गेल छली, गेल छलियै दुआरे मने अहाँ कनिया से तऽ देखै छियै हमरा अभाव प्रेम रहै छै, तऽ की कहै छै कहलियै हन जाकऽ कनि भेट घाँट कऽ अबै छियै। कनिया कहलक जे भोज भात छै तऽ खुशीके बात, लेकिन अहाँ कहै छियै जे कनियाके नहि लऽ जेबै, सब आदमी जेतै, ओ अकेले घरमे रहि कऽ की करतै, एकटा धियो पुता रहै छै। देखियौ चाची, कनिया मनिया है कन कतऽ जेतै नानी गाम, कोनो गाँव घरके भोज है आँय, आ ओ जेतै ओतऽ पर तऽ लोक सब दुसते हँसते। यौ लोक सब किया दुसते, हम सब गेल रहियै तऽ नहि दुसलकै हँसलकै, केहन बात कहै छी से कहू तऽ पहिले। बुझियौ हमर माय के नैहरा है तऽ हमर माय जेतै तऽ चलतै, एकर हमर नानी हल्ला भेलै, ओकरो नानी हल्ला भेलै, तऽ नानी गाम जेतै भोज खाय लए? एना नहि होइ छै ननिहाल लोक जेबे करै छै बुझलियै। आब कतऽ नहि किए जाइ छै से पहिले कहू कथी बाँकी छै। ओ जमाना वाला जे सोचै छियै कक्को भेट भेलखिन हँ तऽ कक्को एनाहिते बजै छथिन अहूँ एनाहिते बजै छियै तऽ केना होतै। अहाँ तऽ कमसँ कम पढ़ल लिखल लोक भेलहुँ आबक युगके लोक भेलहुँ तऽ आबक वाला बात करब ने कि जमाना वाला बात धेने रहबै। बाबूके अहाँ समझेबै जे हौ बाबू सब जेबे करबहक तऽ घरमे ई रहि कऽ की करतै से इहो जेतै आ यौ नचतै गौतै हँसतै बजतै। काकी आ बूढ़ पुरान भेलखिन वएह ने कनिया जेतै तऽ सबटा करतै धरतै तऽ नीक लागतै से पहिले कहू। नहि हम तऽ बुझियौ मौगी से परेशान भऽ गेल छी जिद बुझियौ ठानने है। अहूँ के बात कहलक हम मारि के लिए अगना से कहलियै नहि जाके नहि जाय आ तैयो देखियौ जाय ला जिद केने है। ओहि ला लोक मारि करे है से कहू तऽ पहिले बिना मतलब के खुशी के बात ला लोक मारि कऽ लेतै। अहाँ सब तऽ बिना मतलब के आदमी छी आब नहि मारबै पिटबै बुझलियै नेने जेबै जेबै तऽ की हेतै। अच्छा ठीक है अहाँ कहै छियै तऽ ओकरा लेने जेबै लेकिन लट लट करतै तऽ फेर ओकरा लट लट हम करे नहि देबै। से किया करतै? अरे कनिया रहतै कि नहि ओ घरमे रहतै कनि देखतै सुनतै। अच्छा ठीक है बजतै से पहिले ठीक है लऽ जेबै कनिया के सब प्राणी जेबै नानी गाँव भोज। हाँ सब प्राणी जायब ठीक। कनिया ये हम चटाई आर किला बिछा के राखि देलखिन कहलहुँ की हाँ जे अथी ओनाहि जे छै से बाजैत रहतै। एना करू जे जल्दी बर्तन आर ओरिया लिअ चलू। सब ओरिया देने सब ओरिया देलियै आ कतऽ गेल बौआ के जाने। ओ तऽ कहै छथिन कि तोरा नहि जाय देबो लेकिन हम तैयार छी। ई ओकरा समझा बुझा अरे बौआ रे की भेलै तैयार भेलही? हाँ तैयार भेलियो लेकिन चल बाबू कतऽ गेलौ? पूरा गांव जे छै से गुलगुल होइ छै। हाँ जे ललमुनिया के नहिरा में छै से भोज छै भोज छै त रे भोज छै त की कोनो जे छै से कोनो कुकुरम कर लाय छै रे भोजे खाय ला नहि जेबै। हां त चल ना हम चलै छी तू चलै छी बाबू चलते ठीक है। कतऽ जेबै? फेर देखिए एकरा बेर बेर मना कर छै कहीं संभल जाला बौआ तू बात मान एना जे से कल्ला नहि कर अगर मान ले तोहर बाप हम आ तू तीनू गोटा चलि जेबै आय आ तब एक दिन लगतै कि 2 दिन लगतै असगर जे कनिया रहतै आ जवान जहन अगर घर में खर्ची नहीं है खाना बना के खेतै बौआ रे खाना तऽ अलग बात छै लेकिन 6 महीना से जे भोज नहि एलै हन घर में भोज भात नहि भेलै हन जेना हमरा जी से पानि गिरै छै तरसि रहल छी भोज ला तहन तऽ कनियो के मोन होइत रहतै ने बाबू ताहि दुआरे कनियो के लऽ कऽ चल आय खैबो करम आ नहि हेतै तऽ बर्तन बासन लऽ लै छियै ओतऽ से लइयो के आ बाप कतऽ गेलो रे आय जेबे करबै। हाँ जाम नहि तऽ की लाउ कनिया बर्तन सब लाउ बर्तन ठीक है हम जाय दै छी लेकिन ओतऽ पर जाके लट लट नहि करब। रसगुल्ला के तऽ 3,000 पीस यौ 3,000 में नहीं 5,000 पीस रसगुल्ला बना लिअ आ 5,000 पीस लालमोहन आ खाजा जे छै ने ओहो 1,000 पीस जे छै से रुकू ने काट बात करल जा। हाँ हाँ नहीं नहीं अरे आप छोड़ू ना छोड़ू ना केकरा से बतियाई छा बाबू? हाँ बना लिया तस्मय तस्मय हाँ आ तस्मयो बना लेब भोज भात में तस्मय के की जरूरी। अरे कनि कनि रुकू ने भैया। हाँ गोर लागै छी एना करै छी भैया जे हमहूँ दुनू प्राणी आबि रहल छी आ हमर बेटो पुतोह आबि रहल छै। हाँ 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 कहतू न देखियौ ने एना गाड़िए से अपना जेबै नहि हेतै तऽ एतऽ कोनो टेम्पू नहि एने कोनो गाड़ी नहि होइ छै। एना करै छियै मोटरसाइकिल छेबे करै भैया तऽ हम चारू गोटा मोटरसाइकिल पर आबै छियै आ एना करम जे अपना चौक पर अहाँ टेम्पू लऽ कऽ आयब आ ओतऽसँ रिसीव कऽ लेबै। हाँ ठीक। हाँ एकर बाप my जे मरै छै सेहो आबि रहल छै। चुप ने तमाशा केने भाई सुन जे चल ना जल्दी लेट भऽ रहल है। समझाई बुआ समझाई बाप के बाप लेट भऽ चल बर्तन बासन सब सब बैग उग तैयार है चल निकल। धरू एना बात नहि समझै छी धरू ए उठा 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 एगो एगो इधर ए ओ कतऽ जेतै रे दालि लेबै धरू ने के देख देख एकरा करबै लेकिन तो सब जे छै ना नाम चल कहलहुँ की गाड़ी चलेबै ने एहिमे दालि लऽ लेबै आ एहिमे का भात लऽ लेबै आ एहिमे का दही लऽ लेबै एहिमे तरकारी लऽ लेबै। यदि कनिया जेबे करतै। हाँ आ पनिया लऽ लेबै जेतै तऽ बाबू की करतै तनौरी आर पापड़ आर थोड़े बेगो में धऽ लेबै। आब आबे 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 जा बैठे जा चल अब तोरा सबके इएह विचार छौ तऽ हम की करबो। बैठा बैठा रुक रुक रे रुकू नहीं आई रे बौआ रे चार आदमी के केना होते हमरा से नहीं समझ में आवे। चार चार आदमी बैठते हैं बैठू नहीं आओ ये पहले बाबू के बैठा दियो ना। देखो हटू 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 वहां उतरू ना बाबू के पहले बैठा दियो ना। जा रे आगू बैठा ले ना रे बाबू के बैठा दियो ना रे मंगला आगू बैठा ले ना बाबू के। हमरा दू सास पुतोह कनी आई हमरा देव त आगू बैठा। बाप रे बाप बाबू के टंकी पर बैठा लियो ना। एई पर बैठो एई पर बैठो। हां आगा बैठा रे कते काल साथी भर जल्दी जल्दी बैठू नहीं यो सब भोज भात जे छै बटा जेतै। ठीक से बैठू पकड़ लेना अब हम माथा पर दियो बैग। हां हम बैठ जाइ छी बाल्टी लिअ एहिमे कई दालि दाल लऽ जाइ छी। हां एना के पकड़ लिअ ठीक हो बाबू हाँ। त हमरा देखेबे नै करते आगे में बाल्टी धऽ देल त धक्को लागि जेतै केकरो। अच्छा आब देखे तो कोनो बात नहीं छै बाबू बीच बीच में हॉर्न दबा बैठलही में गे। हां रुक रे रे बौआ रे बैठै छियो। हां बौआ कहलियो कि धीरे धीरे चलू है बाबू हां ठीक से बैठल रहिया।